दर्शकवृन्द, हम एखन जनकपुर धामक प्रमुख धार्मिक स्थल जानकी मन्दिरक प्राङ्गणमे छी आ हमरा पाछूमे देख सकै छी जानकी मन्दिर छै। लेकिन जानकी मन्दिरके बीचमे या ई कही जे जानकी मन्दिरके प्राङ्गणमे एकटा टूटल मूर्ति अछि। टूटल मूर्तिके हम कैमरामैनके कहबै जे बड़ा नजदीकसँ देखाबत जे टूटल मूर्ति छै। आ एहि मूर्तिके जे छै से कहै छै जे टूटल मूर्ति कतहु नहि रहबाक चाही। आब जखन जनकपुरके प्रमुख मन्दिर छै तऽ ई भीतरेमे जे छै से टूटल मन्दिर छै, एहिपर ककरो ध्यान नहि देल गेल जा रहल छै। सबसँ पहिने एहिठाम जे मूर्ति रहै छलैए तऽ पहिले पूर्व राजा महेन्द्रके एहिठाम मूर्ति रहै छलैए वा कही स्मारक रहै छलै। ताहिके बाद जे छै से कहियो पार्क बनलै, कहियो किछु बनलै। आ केओ कहै जे दुर्गानन्द झाके बनायल जाय, केओ कहै जे टीकमगढ़ महारानीके एहिठाम मूर्ति राखल जाय, लेकिन जे मूर्ति राखल छै से टूटल छै। टूटल मूर्ति हमरा बुझाइए जे करीब महीनोसँ अहिना राखल छै, लेकिन एहिपर ककरो ध्यान नहि देल जा रहल छै। एहि क्रममे विवाह पञ्चमी बितलै, दशमी बितलै, लगातारके आब जे कहबै जे आरो उत्सव सब भऽ रहल छै। एहिठाम प्रवचन सेहो होइ छै जानकी मन्दिरके बाहरी प्राङ्गणमे, लेकिन एहिपर ककरो नजरि नहि जा रहल छै से कहि सकै छी। एहिपर ध्यान देबक चाही, कारण बाहरसँ जे लोक एतै की सन्देश जेतै? नहि अहाँ टीकमगढ़के महारानीके एहिठाम मूर्ति राखि सकलियै, चाहे स्मारक बना सकलियै, नहि अहाँ दुर्गानन्द झाके, नहि पूर्व राजाके, तऽ ककरो नहि। तऽ जकर बनेने छी, जकर जे अवस्था छै, तकरा तऽ बढ़िआँ जकाँ राखऽ पड़लै।